नमस्कार, हम कुमार विकास यूट्यूबक अद्भुत मिथिला चैनल पर अपने सबक स्वागत करै छी। आइ हमरा सबक बीच उपस्थित छथि रंजीत कुमार दास जी, जिनका मिथिला राज्य आंदोलन में हमसब लाल दास के नाम से सेहो जनैत छी। लाल दास जी, अपने स्वागत अछि अद्भुत मिथिला चैनल पर। धन्यवाद। पिछला किछु समय से मिथिला राज्य आंदोलनक कोनो चर्चा नहि। अपने के हम पिछला बहुत दिन से देखैत आयल छी जे अपने एकटा बढ़ि चढ़ि कऽ जे छै से मिथिला राज्य आंदोलन में, मिथिला मैथिली आंदोलन में, आ हमहूँ किछु ओहिके प्रत्यक्षदर्शी रहल छी, बहुत बढ़िया योगदान रहल अछि। की अपने कतऽ गायब छियै? सबसँ पहिले विकास जी, अहाँके धन्यवाद करब जे अद्भुत मिथिला चैनल यूट्यूब पर भऽ कऽ एलहुँ हँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। आ रहल मिथिला मैथिलीसँ ई सवाल जे गायब कतऽ छी, हम गायब कतहु नहि छी। हर जगह काज भऽ रहल छै मिथिला मैथिलीमे। आओर ई अहाँके जमीनी स्तरके बात कऽ रहल छी जे जमीनी स्तर पर जे आन्दोलन होइ छलै, जे प्रारूपमे, ओहि प्रारूपमे खड़ा नहि छै। तऽ प्रारूप कुछ अंदरूनी बात होइ छै, प्लानिंग होइ छै, प्लानिंग के तहत काज होइ छै। एते दिन काज होइ छलै, लोकके एकटा जोश छलै, जोशक माध्यमसँ होइ छलै काज जे समाजक बीच एलै। आब समाजक बीच एक प्लानिंग के तहत काज हेतै। आब प्लानिंग हेतै और ओहिके माध्यमसँ समाजक बीच आयल जेतै। तऽ प्लान सब तरहसँ भऽ रहल छै और घरसँ बाहर निकलतै, बहुत जल्दिए निकलतै, से विश्वास राखू। मिथिला मैथिली आंदोलन में अपने भूमिका सक्रिय रहल अछि, एहिके प्रत्यक्षदर्शी हमहूँ छी, सराहनीय रहल अछि। किंतु अगर सच पूछी तऽ पिछला किछु दिनसँ अहाँ पर या अहाँके किछु संगी पर जातीयताके एकटा जे छै से प्रश्न चिन्ह ठाढ़ भऽ गेल अछि, जाहिके कारण अहाँके सबगोटा एकटा जे छै जातिवादक प्रसार अहाँ कए रहल छी, ताहि नजरसँ सबगोटा देखैत देख रहल अछि। की अहाँके एहि पर कोनो तरहक टिप्पणी? देखू विकास जी, रहल जातिवादी के जातिवादिता के आरोप, ई किछु गोटा के कहब छनि, किछु गोटा के। हमरो हमहूँ सुनलहुँ हेँ एहि बात के जे रंजीत दास जी जातिवादी। जातिवादी केहन तरहक जातिवादी होइ छै, हमरा तऽ नहि बुझल। जातिवादी के कोनो रंग होइ छै, कोनो किछु होइ छै जे जाहिसँ मतलब कि छै जे जातिवादी के फैला रहल छी? ई जातिवादी के आरोप इएह लगा रहल छथि जिनकर किछु दैल नहि गेल रहल छनि। जे जातिवादी आधार पर दैल गला रहल छलथि, हुनका पर कुठाराघात आइ हम लगेलियनि हेँ, ताहि दुआरे ओ कहै छथि रंजीत लालदास जी जातिवादी कऽ रहल छथि। तऽ ई बेसी गोटाके कहब नहि छनि। आइ ई दू चारि गोटा, पाँच गोटा प्रोपोगंडा सोशल मीडिया के माध्यमसँ या भेंट घाट कऽ लेलहुँ, ओहिके माध्यमसँ चर्चा केलनि जे रंजीत लाल दास जी तऽ ई कऽ रहल छथि। तऽ ई उचित सवाल मतलब कि नहि अछि, ई उचित मतलब नहि अछि। ई समाज दू चारि गोटाके ई सवाल प्रतिनिधित्व नहि कऽ रहल है मतलब मिथिला समाजके। ताहि दुआरे हम कहब जे ओहि ओहि बातके इग्नोर करू। अहूँसभ पत्रकारिता दुनियामे छी, अहूँसभ इग्नोर एहि बातके करू। ई सब किछु मतलब बेकार के लोक, ना समझ लोक ई सब कऽ रहल छै। मिथिला एकटा सार्वभौम छै, मिथिला एकटा बड़ पैघ विचारधारा छै। तकरा हम जातिवादी सब जातिवादी केलासँ, हमरा केलासँ खत्म हेतै? हमरा केलासँ किछु हेतै? किछु नहि हेतै। तऽ जे कऽ रहल छै ओ प्रोपेगेंडा कऽ रहल छै कि एहिमे कोनो तथ्य नहि छै। ई समाजमे कते गोटा कऽ रहल छथि? 5 गोटा, 10 गोटा, 50 गोटा, 500 गोटा, 5000 आदमी? एकर आकलन सेहो हमरा लग लऽ कऽ अबितहुँ, तखन ई प्रश्न अहाँ हमरासँ करितहुँ। से आकलन हमरा लग अहाँ नहि देलहुँ। ई ई सवाल अहाँके मिथिला जनित आओर समाज जनित नहि अछि। ई अहाँके किछु लोकके प्रोपेगेंडा कयल सुनल सुनायल बात पर ई सवाल हमरा पर अहाँ केलहुँ। आइ आंदोलनक कतहु कोनो तरहक चर्चा नहि, की कारण छै? किया सबगोटे चुप किया भऽ गेलियै? चुप केओ नहि छियै। सब केओ ग्राउंड लेवल के काज के लेल प्लानिंग भऽ रहल छै घर के अंदर। प्लान मतलब कामयाब भऽ जेतै, ग्राउंड लेवल पर काज चलि जेतै, अहाँ सबके ओ समक्ष आयत। तऽ ओ ग्राउंड जे अखन प्लानिंग के तहत काज कयल जा रहल छै, ओ सार्वजनिक नहि कयल जा सकै छै। ताहि दुआरे अहाँ सब कनि समय के इंतजार करू, ओ अहाँ सबके समक्ष आबि जायत आओर काजो नजरि आबऽ लागत। अच्छा दास जी, एकटा बात कहू, मिथिला राज्य आंदोलन में अहाँक नजर में केओ एहन छथि जे पूरा आंदोलन के लीड कर सकै छथि, या हम समझ ले ली जे ओ मिथिलावादी आंदोलन के रूप में जे छै से हुनका जे छै से हम मानि लियै, या केओ मिथिलावादी नेता जे छै से अहाँके नजर में जे अहाँके मुँह से हम सुनै लए चाहै छी? जरूर जरूर, एकर उत्तर निश्चय बढ़िया प्रश्न अछि अहाँके जे मिथिला राज्य आंदोलन छै, राजनीतिक आंदोलन छियै, तऽ कोइ नेता बनैत आओर नेतृत्व करैत, तऽ ई क्षमता किनकामे छै? तऽ मिथिला राज्य आंदोलन अखन एते पैघ व्यापक नहि भेलैए। एतेक केओ कोइ नेता तौर पर व्यापक नहि बना सकला है। ई एहिके लेल दुख अछि, हमरो दुख अछि जे ओहि प्रारूपमे नहि आबि सकलै। तख तथा अखन जे जे प्रारूपमे चलि रहल छै, तऽ जाहि मध्यसँ अहाँ प्रश्न केलहुँ हेँ, हुनक तऽ जरूर नाम लेब जे हुनका अयलासँ जरूर परिवर्तन एलै। सब जातिके लोक मिथिला मिथिला करऽ लगला। बीरबल यादवके नाम हम जरूर लेब जे ओ नेतृत्व क्षमता देखेला, जे जे प्रोग्राम करेला ओहिमे बेसीसँ बेसी लोक जुड़ला, ओहिसँ बेसीसँ बेसी समाज मैसेज गेलै। तऽ निश्चय आजुक समयमे, वर्तमान परिस्थितिमे अखन बीरबल यादव के नेता के तौर पर अहाँ देख सकै छी। किया बीरबल बीरबल यादव एकटा कि कोनो जाति विशेष से छथिन ताहि दुआरे? नहि, जाति विशेष के ई लोक के वएह दू चारि पांच गोटा कहि रहल छै। ई दू चारि पांच गोटा के ई ओ जे समाज में जिनकर अपन पूछ नहि, जे गलत तरीका से समाज के अंदर गेलखिन, ओ समाजक बीच जिनका अपना भाव नहि भेटलनि समाज के अंदर, वएह सब बीरबल यादव के आइ अस्तित्व देख कऽ घबरा रहल छथिन जे हमर सबके अस्तित्व नहियो खत्म अछि तऽ आओर जो बचल अछि से खत्म नहि भऽ जाय। ताहि दुआरे बीरबल यादव पर जातिवादी के आरोप लगा कऽ, हुनका मे नेतृत्व क्षमता छनि, हुनका अयलासँ बहुत पहिले कहि चुकल छी, बहुत गोटा जुड़ल जुड़ल रहै आ मिथिला आन्दोलन आगू बढ़लैए और एनाहिए काज करैत रहता बीरबल यादव तऽ निश्चय हम कहै छी जे आगू समाजक लोक हुनका एक्सेप्ट करतै। बहुत सुंदर। दास जी के हिसाब से आंदोलन आगू बढ़ि रहल अछि और आगू आबे वाला समय में किछु पॉजिटिव रिजल्ट भेटत। बहुत सुंदर दास जी, अपने जे छै से समय निकाललहुँ, ई बहुमूल्य समय हमरा सबके लेल देलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।